मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम है चुनालाल मंदिर के है पंडा, हम है चुनालाल मंदिर के है पंडा। खाय के कोनो एकता नहीं छै की यौ पाहु? हाँ। लेकिन लोक सब तैयो मानै रहै छै। बकरा भेल, मुर्गा भेल, माछ भेल, अंडा भेल, एहि सब पर बेसी लोक सब खेलक, ई सब चीज बेसी खेलक। आ ई नहि सोचलक कि साग सब्जी हरा हरा छै ओ सब खाओ, से नहि खायब। बाबूजी की करबै, जकरा इच्छा करे है खाय के खाय है, जकरा नहि इच्छा करे नहीं खाय है। ये भौजी। हाँ ये एकोटा भी मोटरसाइकिल वाला दऽ कऽ नहि गुजरल एक। ये एते एते देखबै अपना सब एहन नाटक करबै, ओहि मोटरसाइकिल वाला के रुका के बैठ जेबै, बुझलियै? आ देखबै अहाँ। ये नाटक नाटक छोड़ू, हमरा मोबाइल में 4 दिन से रिचार्ज खत्म भऽ गेलै भौजी, की कहू। कोनो मोटरसाइकिल वाला आबिते ने तऽ ओकरा जेब कटितियै, तब अपना मोबाइल में रिचार्ज करैतियै, लेकिन अभी तक कोई ये आबि नहि सुनू ने, रहल छै। अहाँके रिचार्ज खत्म हो गेल, हमरा देख छियै पूरा मुँह के मेकअप खत्म हो गेल, केहन लगै छै उज्जर उज्जर मुँह के, ना कुछो एहि हाथ गोड़। भौजी सुनू ने, एकोटा मुल्ला अगर फँसि गेलै ने तब बाप रे, तब तऽ मजे आ जेतै ये। आ नाटक की करे के छै पता यऽ? हाँ हमरा सब पता ये। हाँ। देखियौ ने, खाली आबि दियौ ने। बाप रे, कते खान से ठाढ़ छियै आइ, सब चीज मोन तऽ ऑफ भऽ गेलै हमरा। मोन तऽ पता नहि जतरे खराब बुझाइ छै एकदम से। खबरदार झुनालाल। Yes sir. अरे चोट्टा, एक बार में गिर जाता है तुम, एक बार में गिर जाता है। यस सर, कैसे गिर गया केबे? अरे तुम कैसे बहाल हुआ, कैसे बहाल हुआ तुम? सर गोला का फेंकने के लिए, हमारे गोला फेंके के बिहार में बहाल हो गया सर। देखो तो बुझाता है तुम जो है पुराने बहाल वाला आदमी है। जी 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 सर। आखिरी जो लोग बहाल होता है उसको बहुत मेहनत करना पड़ता है, है ना? जी सर। इसलिए तुम पुराने लोग हो, इसलिए ढेपा फेंक करके बहाल हुआ। हाँ, हाँ, हाँ। आए? इधर सुनो, इधर सुनो, हम लोग जो अभी आए हैं यहाँ पर, हाँ सर, गश्ती कर रहे हैं, जी सर। ड्यूटी कर रहे हैं, किस चीज को पकड़ने के लिए? सर अथी खड्डा में मछली पकड़ने के लिए। सड़क चोट्टा कहीं का, खड्डा में तू मछली पकड़ेगा रे? सर हमरा यह सिखेने छले सर। अरे इस रास्ता हो करके जो है, जी सर, जब कतरी सब जो है क्राइम करता है, हाँ समझा, इसीलिए हम लोगों को ड्यूटी इस रास्ता में पड़ा हुआ है। तो सर बुझ गए सर, बुझ गए। हाँ। जब कोई भी राही मुसाफिर जाएगा, हाँ। उसको जेब नहीं कतरा, तो ओकरे सुरक्षा में है ना सर? उसी का सुरक्षा में है कि उसका जेब नहीं कटे, इसलिए हम लोग हाँ। ड्यूटी कर रहे हैं, बुझा? ठीक है, कड़ा ड्यूटी से ड्यूटी करेंगे सर। पूरा पूरा कड़ा ड्यूटी से हाँ। करो। आ कोई भी आदमी आए राही मुसाफिर, उसको जेब नहीं कतरना चाहिए, क्योंकि इस इलाका में जब कतरी सब घूमती रहती है, फिरती रहती है। चलो left right left right left right left right left right left right. हाँ सर। रोको रोको। ए, रुकिए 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 रुकिए। बुझलाक अहाँके कोने चलो, कोने चलो, हेलमेट लऽ लिअ, हेलमेट लऽ लिअ, अब लगाउ, 2-4 हजार के धक्का में अहाँ फंसे आब। हम खोजने छलियै हेलमेट बाबूजी, भेटलै हइये नहि, तऽ हम की करियै? पुलिस वाला घेर लेलकै ना। अरे पहले ये सब बताइए आप लोग कि मेन रोड छोड़ करके और ये सुनसान वाला रास्ता होकर क्यों जाते हैं मोटरसाइकिल लेके? क्यों जाते हैं, क्यों जाते हैं, कहिए क्यों ना। जाते हैं? आए, बोलिए ना क्यों पहले, जाते हैं? बोलिए, आइ इधर ना। बताइयो ना, किया जाए छियै अपना सब। हम आए, बताइए अहाँ के गांव में, हमर तऽ ससुराल खाली है ना। अपने में गोलमोल कर रहे हैं, कोई बोलते नहीं है। अहाँ बतैयौ ना कथी लए जाइ छी? अरे क्या पूछे उसका जवाब क्यों नहीं दे रहा है? एक्चुअली में सर ये बात है कि देखिए हम हुए मंदिर के पंडा, हाँ, हम देखिए दुधा वैष्णव हुए, हाँ, तो इसीलिए जा रहे हैं इस रास्ते से। देखिए मेन रोड रहता है पेठिया, हम जाएंगे हाँ। तो बहुत घुमाउन होता है, तो इस शॉर्टकट गाछी वाला रास्ता जाते हैं ना, हाँ। तो शॉर्टकट पड़ता है पेठिया के लिए, तो इसीलिए शॉर्टकट रास्ता हम जाते हैं। शॉर्टकट पड़ता है तो आपको जान माल का डर है कि नहीं है? आए? अपना जान का डर है कि नहीं? अपना जान के डर? सर हमरा जान के की डर रहा सर? कुछ समझलिए ने। अरे के आपको समझे समझना नहीं, ऐ बहुत छीन नोचर हो रहा है। हाँ। बहुत चीज हो रहा है। ये एहि रूट में छीन सुनसान छोड़। रास्ता में जो है छीन छोड़ होता है। जेब कतरी सब जो है जेब काट लेता है, लूटपाट होता है। आप लोगों का इलाका है तो पते होगा ना। से तऽ पता है सर, लेकिन हमरा सबके की लूटत आ की जेब काटत? आँय, हम सब कोनो मातबर छी, गरीब आदमी छी, हम सब ओते रुपैआ लऽ के चलब तब ने हमरा जेब काटत। हरा साग सब्जी लैके छलै तऽ अपने चौक पर लऽ लीती, कैला हटिया पर जाइ छी? अपना चौक पर देखे नहि छियै, मीटे मांस सब खाली कटै है, ताहि दुआरे ओतऽ हम नहि लै छी ने। आँय, आ पेठिया पर रंग बिरंग के साग सब्जी सब बिकाय, तें चललू पेठिए। अरे बाबा, जान कर अनजान क्यों बनते हैं? जब जानते हैं कि इस इलाका जो है डेंजर है तो इस इलाका होके नहीं आना चाहिए, आपको मेन रोड होके आना चाहिए। यौ सर, हम कोनो मातबर आदमी छी जे हमरा लूटि लेत? आँय, आ कि जेब काटि लेत के पाहु? हाँ हाँ। जे दू चारि टका रुपैआ रहैया जेबी में रहैया अपना, ओकरा अपन रखल छी की यौ? आँय? से बात तऽ ठीक है। देखिए, आपको सूचना दे रहा है तो लग रहा है कि आ किछु होगा आ तब पता चलेगा आपको। सर, ओहि ला अहाँ घबराउ नहीं। देखिए, हमारा काम था सचेत कर दिए है ना, आगे आप जानिएगा। ठीक है सर। ठीक है, चल, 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 भऽ रहल है। अरे कोई बात नहीं, चलो सर, एक को रुकता नहीं है, डरे बोले हो रहा है सर। अरे एक ना एक दिन जो है लगेगा ना ठोकर, तो ये अपने आप जो है अकल ठिकाने पर आ जाएगा। सही में बोल रहा है सर। हमारा काम था ना सचेत करना, तो जी कर जी दिए। जी जी जी। आओ। ए, right, left, right, left left. भौजी, हाँ ये मोटरसाइकिल वाला आबैया, जाओ एकदम, जाओ, नाटक करू, जाओ जाओ जाओ। हाँ। चलू बाबू, जाइए कि हे चल चिंता बचा। हाँ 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 हाँ, ये के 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 बात भेल? अहाँ सब किया गाड़ी रोकलो? कला रोकली? हमरा भौजी कन हॉस्पिटल ला चलू ना। हॉस्पिटल? हाँ, कहली हुनकर बेटा गेलै आम तोड़ै लए आ गाछ पर चढ़लै ना तऽ हाथ छूटि गेलै, ओतऽ से गिर पड़लै। हाँ, कन जल्दी करू ना, ला चलू ना। अयो नमहान, कहलहुँ कनि बैसा लियौ गाड़ी पर, चलू हॉस्पिटल तक छोड़ि दै छी। बाबूजी केहन बात करै छथिन? आँय? आँय, रास्ता में देखलियै पुलिस वाला की करै छलै? आँय, कि जेब कतरा सब घुमि रहल है, लूटपाट वाला करे वाला सब घुमि है, रहल। ये करत दिमाग नहि काज करैया। हैं, जर जनानी कहूँ लूटपाट करतै यौ? अहाँके नहि अपनो अकील आबैया? हैं? यौ बाबूजी, जल्दी कनि चलू ना। अयो जल्दी चलू ना, डॉक्टर साहब जल्दी बोलेलकै हन। अरे दू आदमी पहिले से छियै तऽ अहाँ सबके हम कतऽ बैसाउ दू बैसा आदमी? लियौ, पाछे बैसा लियौ, पाछे बैसा लियौ। दिक्कत आ सिक्कत, कनि ला चलू, चलू, आउ भौजी, आउ, बैसू, आउ। बाबूजी, हिनका कहै छियै कि दिन समय खराब है कन तऽ जेबो काटै छै मर्द पुरुष, जर जनाना कहूँ जेब काटलकै? हैं? दिमाग नहीं है। बाबूजी, चोरी करे वाला मर्द रहे चाहे महिला, उने देखल जाइ है। आहा, बेचारी दिन के समय खराब है क। बेचारी के बेटा है हॉस्पिटल में, तऽ सुनलियै नहि की कहलकै? आँय, कनि चलियौ, छोड़ि देबै हॉस्पिटल, चल। ठीक है, चल। ओरिया के लऽ चलू, खदा खुदी देख के चलब, चल। खदा है, खदा है, खदा बचा के, खदा बचा। जल्दी चलू ना, जल्दी। अरे चलते छै, चलते छै, खदा पीछा पीछा। हाँ हाँ, ओरिया के पाहुन, हुच्ची से बचा के, हुच्ची से बचा के, नहीं तऽ लोल गिर जायत, गिरब तऽ हम। चल, धिया पुता पर यहाँ सब किया नहि चाटि दै छियै? कतऽ जाइया, नहि जाइया, की हैत, नहि हैत, अपन धिया पुता पर ध्यान देल करियौ। रुकू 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 रुकू। जा जा जा, की भेल, की भेल कनिया? फोन एलै ना हॉस्पिटल से, हमर बेटा निके सुके घरे पहुंच गेलै। घर पहुँच गेल? हाँ। चलू, भगवान भगवती करे बढ़िया रहे अहाँके बेटा। आँय, ठीक है का। नीक भेल, जाउ तो जाउ। हाँ, धन्यवाद अहाँ सबके। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अच्छा अच्छा, जाउ ठीक। जाउ। चलू भौजी, चलू। देखलियै, देखलियै, कहाँ जेब काटि लेलक अहाँके? कहाँ काटि लेलक? अहाँ झूठोमे शक करैत रहै छियै। चलू चलू, जाउ। भौजी। हाँ ये। मोबाइल निकाल, देखियौ, 10-15 हजार के मोबाइल छै। लिअ, अहाँके मोबाइल नहि छै, लिअ लिअ लिअ, पाइ ला। 10-15 हजार रुपयो होय? हाँ, एहने एहने जे मुल्ला फंसैत रहतै ने तऽ अपना और एक दिन करोड़पति बनि जेबै। चलू। कर्ज करके बेच रहल छी, कम रखले छी दाम। चिकर चिकर के बेच रहल छी, कम रखले छी दाम। कटगर कटगर पाकल पाकल छै हमर आम, कनि दियौ दिया। लेलू लेलू हमर आम, कनि दियौ दिया। आम लेबै? अते रुकू, अते रुकू, अते रुकू, रुकू, अते रुकू, अते लऽ लै छी साग सब, बुझलहुँ? लै छियै। हरियर हरियर सब्जी सब है। ठीक से उतरब। आइये, अब के जाबी अंदर? हैं, मार्केटिंग करे। अरे एते मुँहे पर लऽ लै छी, ठीक रहतै। अरे कथी ले जाए मार्केट में मार्केटिंग करेला? तो एता पर आम बिकै छै, घिउरा बेचै छियै। आओ लियो। की सब रखने छियै तरकारी में? तरकारी में घिउरा है। घिरे या? हाँ, परवल बिक सब गेल। नहीं है? अरे सब सब्जी बीच बेच लेलिए, जे इतना ही है। केना दै छियै घिरा तो? अरे घिउरा के ज्यादा दाम नहीं छै, 30 रुपये किलो छै। 30 रुपये? हाँ। हे, बड़ महंगा दै छी, बड़ महंगा दै छी। अरे कम रेट करियौ ने पूरा लऽ यौ लेब। बाजार में जाके देखियौ 50 रुपये किलो दै है, आ हम एतऽ पर बैस के बेचल जे ताहि दुआरे कम रेट रखले छी। बुझियौ ये हम कोनो 1 किलो 2 किलो लेब? आँय, हम तऽ बाबूजी। पूरा लेब, किया तऽ जरगर घर। अरे जे लैके आलियै ने कते मोल मोलाव करै छी, कर 5 रुपया ला अथी करै छी, एना दाम मोला के। काली यो बाबा, आँय। ई राति भर में आम कनी गुलगर भऽ गेलै है, काली 100 के 5 किलो दऽ दे। नहीं, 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 हमरा नहीं चाहिए, फ्रीओ में नहीं। 25 गो अंगुले, 12 15 16 20 बाबूजी, 25 की गो। कहै छी? हमरा बुझाय कि पागल है की? आँय? ई के है ये के है आम ये? वाली? ये की कहै छी? हाँ। ई बड अमीर घर के आदमी छै। ओ। हाँ। तऽ एकर किया सब एना करै छी? अरे सब लुटा गेलै है। सब लुटा गेलै? हाँ, ताहि दुआरे एना करै है। मार पाय के एहन आदमी चले जे ये बेचारा के लूटि लेलकै। आँय, की कहै आ ओहि छियै? कारण ई पागल एहि भऽ गेलै। धरती पर पापो बड करै है, धर्मो करे वाला छै। की बुझलियै? हमर बैद 25 गो आंगुल है, 25 गो बाबा, बाल, 15 सुनू ना। 16 20 25 गो। हट ना, ओनी जो ना। 25 गो। चोरी भला के नहीं तन बुझा। बाबूजी। केहन दिमाग भऽ गेलै। बाबूजी, आँय। ओ पुलिस वाला जे कहै छलै ओ सही कहै छलै। तू कते आदमी के बस। जेबी कतरा गेल होतै। ओ एकरो चुप ना, बेचारा के लूटि जकरा- लेलकै। जकरा कतरेलै तकरा हमरा की लेना देना? लिअ, हम कहली कि ई सबटा लऽ लिअ, 5 किलो छै। 5 किलो या हाँ। दऽ दियौ, किया तऽ हमरा घर में जरगर आ आदमी सब है। अच्छा, लिअ। पाहुन आयल छथुन। उ आबै है तऽ, उ आबै है, किलो से थोड़ा उ आबै है, ओ ओना जे उ पानि के आबै है। की की कहै छी? करैया यौ पाहुन? बटगारा नहि छै, बुझलियै? ताहि दुआरे एनते दऽ दै छै हुंडे हुंडी उठा। 25 रुपये लेकिन लेब। हाँ। हे, फेर देखू, फेर हमरा खीस नहि चढ़ाउ। अरे जे है हम कैसे दऽ दियौ छियै, ना, छियै। जल्दी दियौ ना, कते टाइम लागै? फेर जाहू में टाइम लगतै ने। दियौ। हाँ, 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 हाँ। एक तऽ एते दूर तरकारी लेल आबै छियै, तऽ की करबै? जाहू में टाइम लगतै, हमरा जल्दी गाँव में दियौ। नहि तरकारी हरियर मिलै है। लऽ लिअ, लऽ लिअ। ई देबै। है। केना करै है? के है भाई? अरे हटाउ ने यौ। आबै है कल, उ आबै है। के आबै? पैसा देतै हमरा, हमरा पैसा देतै, आबै है। हटके आलू आलू टा गेलौ तऽ आब कतऽ से तोरा बाबा देतै? कहली कि आम लऽ लिअ ने। आम केना दै छियै? 100 रुपया के किलो। 100 रुपया के किलो? हाँ। हे, 100 रुपया में 2 किलो दै 2 है किलो बाबू। आब दै है आम। अहाँ देबै तऽ पूरा दऽ दियौ अहाँ। अरे हम पूरे देब, हम सोचै छी बाबा। केना करै है? ई एनते हमरा ग्राहक के हड़काबै है। आँय? नहि अपना कमाइ है, नहि लोक के कमाइ खटाइ दैया। चलू आबू। अरे क्या गो रुपया भेल? आँय? क्या रुपया भेल? अरे सबके 500 रुपया दऽ देबै। 500? हाँ, दऽ देबै। चलू पाहुन, दऽ दियौ, निकालि के दियौ पैसा। पहिले पैसा लाउ तब सामान उठा के लऽ के जाउ। ठीक है, दै छी। अरे दै जा, दै जा, दियौ, दियौ पाहुन, दियौ। जल्दी लाउ आम पैसा। मीठ हेतै ने ये? अरे हमर आम में जे चोहा लगबै तऽ मन करत चुपते रहू। एते ने ए पठान, ए, ए। केना करी? यौ मार के भगाबै, तू गुस्सा होइ छी। ए, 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 गाड़ी पर सुता। हमर गोल जाती है, गोल जाती है, हाँ, हमर गाली है। ए, अरे अहाँ देखियौ ने उतर रे, उतर रे। अरे भाई, हम अपन ये गाल तरकारी दे भाई। लेलियै। है, हमरा पाइ दिअ ने, कथी ड्रामा अहाँ सब करै छी? पाहुन, पाइ दऽ के क्लियर करू ना जल्दी सँ। पैसा लाउ ने। जी। की भेल? अरे पाई कहाँ है हमरा जेबी में? पाइ कहाँ है? हाँ। मार पाइ। एटीएम से तो 10,000 रुपया छोड़े नहीं छलिए, जेबी में बात एको बात गो बात रुपया पाहुन। नहीं है का। अरे जेबी में एको गो रुपया नहीं छै? नहीं। अरे पाइ लेनाइ बिसरि गेलियै की घरे पर? ओ पाइ लेना किया बिसरबै कन, हम लऽ के तैयार रहियै, जेबी में धेने रहियै। अहाँके ध्यान यऽ? आँय, की घरे पर बिसरि गेलियै पाइ? यौ पूरा ध्यान है, हम लऽ के आयल रहियै। बाप रे बाप, ई तऽ एक अरे सही पगला मोटरसाइकिल बैला। गिरा देत, कथी मुँह ताकै छी? आँय? पाहुन, हाँ। एना करू ने, घर पर फोन कऽ के पूछियौ तऽ, अगर भूल चूक में बिसरि गेल हेबै घरे पर पाइ, पूछियौ तऽ। अच्छा ठीक है, पूछियौ दाइ से, दाइ के फोन लगाउ। अरे तोरी बहिनी। की भेल? मोबाइलो नहीं है जेबी में। मोबाइल नहि छै? नहि। मार भाई, एके बात बाजि रहल छी पाहुन। बाप रे बाप, बुझा हमहूँ लुटा गेली। की भेल यौ? हमहूँ लुटा गेली, लुटि गेली, बर्बाद हो गेली। राम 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 राम, ए राम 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 राम, हे राज रे, हे राज रे, हे राज रे, उहे कहाँ से? अहाँ के कहै छलै बाबूजी हैं? कि केकरो पर भरोसा नहीं करू, विश्वास नहीं करू, गाड़ी पर नहीं बैठा। यौ यौ, तैं ने कहैये लोक कि अपना हिसाब किताब से रास्ता पैरा चलै है। आँय, ध्यान नहीं देलियै? बाप रे, 10,000 रुपया, हमर मोबाइल, सबके मोबाइल नंबर रहे, ओहिमे आधार कार्ड के फोटो कॉपी रहे, सब कुछ रहे। भाई, हटि के रह भाई, टेंशन से भाग गेली बाबू। हमरा जमा के पाइ लुटा गेल, आँय, मोबाइल से लुटि लेलक आ तकर बाद बाबूजी, पुलिस वाला कहै छलै ने हैं, कि जेब कतरी सब घूमेत रहे कर, ओकरा से सावधान रहू, सतर्क सही रहू। बात कहलू पाहुन। अहाँ के मना कर छलै कि कोनो अनजान आदमी के गाड़ी पर नहीं बैसाब, नहीं बैसाब, हम लुटि गेली। बुझियौ यौ। दैया गे दैया। हम की यौ, जाने यौ, गेलियै? सब्जी हम लऽ लै छी, अपन लऽ लै छी। हम की जाने गेलियै कि भाई ओहि मौगी सबके देखलियै, हाँ, एहन काम करतै। चलो चलो, कंप्लेन करै छी, चलू चल चल। पूरा भैया, खा दरोगा गए बाबू हैं। जाए, दरोगा बाबू, दरोगा बाबू। अरे मेरा ड्यूटी अभी खत्म है, बुझा कि नहीं? 14 घंटा ड्यूटी करके आए हैं, थके सर हुए हैं। सर, हम लुटा गेली, लुटा गेली, हम बर्बाद भऽ गेली। जेब कतरी से हमर जेब काटि लेलक, मोबाइल चोरा लेलक, पैसा चोरा लेलक। दलो दादी तोली हो गई, दलो दादी तोली हो गई, तोली हो गई। दलो दादी आम खा लिया ना, बैग दो दिया ना, हमार बैग दो दिया ना। भाई, एकरा पहिले हटाउ ने यौ। हाँ, देखिए कैसा ही पागल हो गया आए? यो अरे दरोगा यही जो है बेचारा लुटा गया, ये दरोगा भी बाबू। उसी चक्कर में जो है पकड़ाया हाथ हुआ है। जोड़ै छी। अरे हमरा जमा के पैसा लुटा गेलै, मोबाइल छिना गेलै, आब के लेलकै कनि हमरा खोजि के आनि दिया दरोगा तो बाबू। लुटा गया तो हम क्या अच्छा करें? अच्छा, पुरस्कार आपको दें? हम सूचना देते थे तो लगा भागी, अब हम क्या करें? हम की जाने के लिए दरोगा बाबू, आय, जे मौगियो सब जे भी कतरी होइ छै, आय, पैसा लुटे लुटेरी होइ छै, अब की जाने के लिए हम सब बताए तो लगा खट्टा लगा किछ कहना। यौ, हम की सब कहै छी? तो हल्के में ले लिए, नहीं हल्के में ले लिए थे। लगैया हमहूँ पागल भऽ जायब आ इहे पगला संगे 20 गो 25 गो अंगुरी हमरो गिने पड़तै बुझाइए बाबूजी। बात, एहन बात नहि बाजू कखनो, एहन बात नहि बाजू। सही के आब हमरा के नहीं पागल भल तो फेर कथी ले। जैसे वो लड़का हो गया है पागल। हम पागल, हम पागल, तू पागल, तू पागल, तू पागल, सब पागल, सब पागल, पागल। दरोगा बाबू, अब कुछ नहीं भऽ सकै छै, आइ उपाय वापस नहीं आबि सकै छै। अब कुछ क्या होगा, क्या होगा? आय? हे भगवान, कितना आदमी सिर्फ इलाका से आया, लुटा गया, केस को दर्ज करवाया, उस सबका दर्ज किया हुआ जो कागज था केस वाला, सब चूहा उसको कतर के खा गया। बुझियौ बुझियौ, मौगी सबके मुंह कान चले सुनर आ चाल चुचुनर वाला रखने चले। आय। तो कोई आदमी कहे कोनो बात, उस पर गौर करना चाहिए। हमरा सबके क्षेत्र है तो हम ना बुझेंगे कौन रास्ता में क्या हो रहा है से। हाँ। नहीं दरोगा बाबू। कहै छलै बाबूजी, हिनका तऽ बाते नहि मानै छै। चलू आब, चलू आब, लुटा गेल। बाप रे बाप, आइंदा ध्यान रखिएगा। हे भगवान। देख लिए दर्शक बंधु, आप लोग देख लिए आए। अरे कभी भी आप लोग जो है बस में सफर करते हैं, ट्रेन में सफर करते हैं, तो कोई आदमी अगर खाने के लिए चीज दे, उस चीज को नहीं खाना चाहिए, समझे कि नहीं? कोई अनजान व्यक्ति से दोस्ती नहीं करना चाहिए। देखे कैसा इल्जाम हुआ उसको, कैसा इल्जाम हुआ। तै दुआरे कहते हैं कि आप लोग सतर्क हो जाइए कि अगर सुनसान रास्ता में कोई आदमी लिफ्ट मांगे तो उसको लिफ्ट नहीं देना चाहिए। हो सकता है कि वो जो है गुंडा हो, आवारा हो, है? और जैसे ये सब लूटा है वैसा ही आप लोग लूटा जाइएगा। इसलिए आप लोग सचेत रहिए, सुरक्षित रहिए।